नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। मानव अधिकार उल्लंघनक घटना न्यूनीकरण करवायल सबके जागरूक होबय पड़त वक्ता सभक जोड़। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषाक आयोजना में दूटा गाम में क्षय रोग शिविर सम्पन्न। मानव अधिकार राष्ट्रीय भेला आइ से राजधानी में शुरू। शांति मंत्री राय माझी के आइ विद्यार्थी सब देखौलक कारी झण्डा। राष्ट्रपति के डेंग बढ़ावल जनताक दबाव चाही उपराष्ट्रपति झा के कहब। आ पूर्व अफ्रीकी राष्ट्रपति मंडेला के स्वास्थ्य अवस्था बिगड़ल। मानव अधिकार उल्लंघन घटना न्यूनीकरण करवायल सब साहन जनता से लकर राजनीतिक दल सबके जागरूक होबय पड़बाक पर वक्ता सब जोर देलक अछि। 64वां अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस के अवसर पर मानवाधिकारवादी संघ संस्था द्वारा संयुक्त रूपेण वर्तमान अवस्था में मानवाधिकारक अवस्था, चुनौती आ समाधानक उपाय में विषय में जनकपुर में आयोजित अंतर्क्रिया कार्यक्रम में वहित वक्ता सब एहन बात बतौने छलखिन। देशक वर्तमान राजनीति अस्थिर रहलाक कारणे सेहो मानवाधिकार के उल्लंघन के घटना में वृद्धि भऽ रहल कहैत एहि विषय पर राजनीतिक दलक नेता सबके गंभीर होबा लेल ओ सब सुझाव देने छलखिन। विभिन्न आपराधिक घटना में संलग्न व्यक्ति सबके राजनीतिक संरक्षण भेट रहलाक कारणे दंडहीनताक बढ़ैत जा रहलाक कारणे मानवाधिकार घटना में वृद्धि भेल हुनक सभक कहब छलनि। मानवाधिकार से संबंधित बाजार अनुगमन, सर सफाई, मूल्य नियंत्रण सहितक विषय में स्थानीय प्रशासन के काम कार्रवाई के शून्य देखल गेल वक्ता सब आरोप लगौने छलखिन। कार्यक्रम में वही धनुषाक प्रमुख जिलाधिकारी हरिकृष्ण उपाध्याय बाजार अनुगमन सेहो मानवाधिकार से संबंधित विषय रहल कहैत अनुगमन के प्रक्रिया के स्थानीय प्रशासन तीव्र देबय जा रहल जानकारी देने छलखिन। पठन पाठन आ परीक्षा प्रणाली पर सहभागी द्वारा उठाओल गेल प्रश्न के जवाब में परीक्षा प्रणाली के संगहि पठन पाठन के अनुगमन करऽ के प्रतिबद्धता व्यक्त कयने छलखिन। धनुषाक प्रहरी प्रमुख बसंत गौतम शांति सुरक्षा कायम करब पुलिस के दायित्व रहलाक बादो संपूर्ण नागरिक के सहयोग बिना शांति सुरक्षा के काज असंभव नहि रहल बतौने छलखिन। शांति सुरक्षा प्रति स्थानीय पुलिस प्रतिबद्ध रहल कहैत घटना खबर प्राप्त भेलाक 15 मिनट के बाद घटनास्थल पर पुलिस के पहुंचऽ के व्यवस्था कयल गेल पंथ जानकारी देने छलखिन। कार्यक्रम में बजैत राष्ट्रीय मानवाधिकार आयोग क्षेत्रीय कार्यालय के प्रमुख बुद्ध नारायण सहनी मानव अधिकार उल्लंघन की घटना सभक प्रभावकारी अनुगमन होबय नहि सकल उल्लेख कयने छलखिन। मानवाधिकार से संबंधित संपूर्ण निकाय संचार माध्यम पर आधारित रहल हुनक कहब छलनि। पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामशीष यादव मानवाधिकार के अवस्था संतोषजनक नहि रहलाक कारणे स्थानीय व्यापारी सब भारत में व्यापार करबा पर बाध्य भेल बतौने छलखिन। राजनीतिक दलक आपसी खींचातानी के लाभ स्थानीय प्रशासन उठाबि रहल यादव बतौने छलखिन। कार्यक्रम में स्थानीय शांति समिति के अध्यक्ष परमेश्वर शाह, मानवाधिकार कर्मी विजय दत्त, युवा विभिन्न राजनीतिक दलक प्रतिनिधि सहितक व्यक्ति सब अपन अपन विचार व्यक्त कयने छलखिन। कार्यक्रम राष्ट्रीय मानवाधिकार आयोग क्षेत्रीय कार्य जनकपुर थर्ड अलायंस इनसेक युवा अभियान सहित मानवाधिकार से आबद्ध विभिन्न 9टा संस्था के आयोजन में सम्पन्न भेल छल। जिला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषाक आयोजना में धनुषाक दूटा गाम विकास समिति में क्षय रोग शिविर सम्पन्न भेल अछि। कार्यालय के अनुसार दिगम्बरपुर आ उमाप्रेमपुर में 2 दिन धरि चलाओल गेल शिविर में 13 महिला सहित 22टा पुरुष में क्षय रोग देखल गेल। जिला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषाक क्षय रोग क्षय कुष्ठ रोग अधिकृत राम गुलाम कर्ण जानकारी देने छलखिन। कर्णक अनुसार दिगम्बरपुरक 4 महिला आ 3 पुरुष तथा उमाप्रेमपुर के 9 महिला आ 6 पुरुष में क्षय रोग देखल गेल छैक। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा आ ब्रिटिश नेपाल मेडिकल ट्रस्ट अंतर्गत टीबी रीच कार्यक्रम के सहयोग में चलाओल गेल शिविर में दुनू गामी में 322टा शंकास्पद व्यक्ति से परीक्षण कयल गेल ट्रस्टक रघु धिताल जानकारी देने छलखिन। सन 2015 धरि नेपाल में टीबी नियंत्रण करऽ के आ सन 2050 धरि निर्मूल करऽ के शताब्दी लक्ष्य राखल गेल बताओल गेल अछि। मानवाधिकार राष्ट्रीय महाभेला आइ से राजधानी में शुरू भेल अछि। मानवाधिकार दिवस के अवसर पर हरेक वर्ष मानवाधिकार कर्मी आ मानवाधिकार के क्षेत्र में काज करबा संघ संगठन 2066 साल से हरेक वर्ष दिवस के अवसर पर महाभेला के आयोजन कयल करैत छैक। 26 गते धरि चलयवला महाभेला के संबोधन करैत उपराष्ट्रपति परमानंद झा मानवाधिकार के रक्षा के लेल सबके प्रतिबद्धता जनौने अनुसार काज करऽ पड़त बतौने छलखिन। महाभेला में 84 सौ बेसी संघ संस्था सब सहभागी रहल अछि तऽ 3 दिन धरि विभिन्न रैली सभा सम्पन्न करऽ के तैयारी भेल मूल आयोजक समिति के संयोजक सुदर्शन सुवेदी जानकारी देने छलखिन। शान्ति मंत्री चोप बहादुर रायमाझी के आई विद्यार्थी सब पाल्पा में कारी झण्डा देखौलक अछि। जिलाक समाधि में आयोजित विकासशील मेला के समापन कार्यक्रम में सहभागी होबय पहुंचल मंत्री रायमाझी के तानसेन गुल्मी सड़क खंड अंतर्गत बतासे में कारी झण्डा देखाओल गेल अछि। ओहि क्रम में प्रदर्शन में उतरल विद्यार्थी के तितर बितर कर पुलिस लाठीचार्ज समेत कयने छल। नेवी संघ अनेरा श्रव्यू नेकपा माओवादी निकट अखिल क्रांतिकारी सहितक विद्यार्थी सब कारी झण्डा देखौला बाद पकड़ाव पड़ल 10 गोटे के पुलिस किछु देरक बाद छोड़ने छल। उपराष्ट्रपति परमानंद झा देश के निकासक लेल राष्ट्रपति के थप दिन उठाबऽ के नेपाली जनता के सहायता दबाव देबऽ पर बतौने छलखिन। रिपोर्ट्स क्लब शुरू कयने तत्काल राष्ट्रीय समिति के सरकार अभियान अंतर्गत के विशेष साक्षात्कार में वो एखन राष्ट्रपति के किछु करऽ के अवस्था भेलाक कारणे जनता के साथक आवश्यकता रहल बतौने छलखिन। उपराष्ट्रपति झा राष्ट्रपति किछु नहि कऽ सकलथि कहऽ के अवस्था एखन नहि आयल सेहो बतौने छलखिन। मुदा किछु करऽ लेल गांव गांव सँ जनता के जगाबऽ पड़त हुनक कहब छल। पछिलका समय में नेता सबके अवस्था सेहो स्पष्ट होइत जा रहल दावी करैत नेपाली जनता भोट the बनौने रहितो नेता सब जनता सँ बेसी नेता के मात्र नेपाल बनौलाक कारणे समस्या भेल आरोप समेत लगौने उपराष्ट्रपति झा बतौने छलखिन। झा बोली फेरवला नेता सबके पत्रकार आ संचार माध्यम सँ बेसी स्थान दऽ रहल सेहो दावी कयने छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई उच्च ओहदा में रहल व्यक्ति सबसँ भ्रष्टाचार बढ़ैत जा रहल बतौने छलखिन। ओ राज्य आ राजनीतिक दलक नेता सबके कारणे भ्रष्टाचार बढ़ि रहल दावी कयने छलखिन। भ्रष्टाचार विरुद्ध के अंतर्राष्ट्रीय दिवस के अवसर में अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग कयने कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई भ्रष्टाचार नियंत्रण नहि होबय में राजनीतिक दल आ राज्य के उच्च तह के अधिकारी के संलग्नता मुख्य कारण रहल बतौने छलखिन। प्रधानमंत्री उच्च तह के व्यक्ति के संलग्नता आ आश्रय के कारण देश में भ्रष्टाचार बढ़ि रहल कहैत प्रधानमंत्री अंतर्राष्ट्रीय स्तर में सेहो देश बदनाम भऽ रहल बतौने छलखिन। ओ भ्रष्टाचारी सब मजबूत बनल आ भ्रष्टाचारी के हटाबऽ सँ पहिने भ्रष्टाचारी हटा देत की डर बढ़ऽ लागल सेहो बतौने छलखिन। प्रधानमंत्री भ्रष्टाचार न्यूनीकरण के लेल कड़ाई के संग नियम के पालना करऽ निर्देशन समेत देने छलखिन। ओ न्यूनीकरण क्षेत्र में रहल निकाय सबके सक्रिय बनाबऽ पड़त आ ओहि क्षेत्र में अपन सहयोग रहत सेहो बतौने छलखिन। नेकपा माले के महासचिव सीपी मैनाली सरकार विदेशी सह संचालन भऽ रहल आरोप लगौने छलखिन। रब संचार क्लब भक्तपुर आयोजना कयने अंतर्क्रिया कार्यक्रम में महासचिव मैलानी वर्तमान सरकार सब विदेशी शक्ति सब विभिन्न फायदा लऽ कारणे विदेशी सब या सरकार के निरंतरता चाहि रहल दावी कयने छलखिन। वर्तमान गतिरोध के निकास आंदोलन बाहेक अन्य कोनो विकल्प नहि रहल बतौने छलखिन। अध्यक्ष प्रचण्ड वर्तमान गतिरोध के निराकरण कऽ देश के निकास देबऽ सँ बेसी देश के असफलता दिस उन्मुख करने आरोप लगबैत दल सब बीच द्वंद बढ़ौने सेहो बतौने छलखिन। देशक सबसँ कम साक्षर रहल जिला रौतहट में स्नातक तह के कैंपस के संख्या अधिक देखल गेल अछि। गांव गांव में उच्च माध्यमिक विद्यालय बढ़ला बाद कैंपस खुलऽ के क्रम बढ़ल अछि। ग्रामीण क्षेत्र में एहि वर्ष दूटा त्रिभुवन विश्वविद्यालय से संबंधन प्राप्त कयलाक बाद रौतहट में कैंपस के संख्या 11 पहुंचल अछि। रौतहट चंदनगाहपुर में जनजाति बहुमुखी कैंपस आ पाथीभरा कैंपस संतपुर में शुभलाल भगत कैंपस सहितक रहल अछि। एहि वर्ष धरहरी में जयकिशन बहुमुखी कैंपस आ दुधिया कैंपस संचालन में एलाक बाद स्नातक तह संचालन होबऽ के संख्या 11 पहुंचल अछि। नेपाली कांग्रेस आबऽवला 3 दिन भीतर सहमति नहि हैत बतबैत एकीकृत नेकपा माओवादी में भर पड़ऽ के निष्कर्ष निकाललक अछि। आइ बैसल केन्द्रीय समिति के बैसार सँ एकीकृत नेकपा माओवादी बेर बेर बात फेरलाक कारणे सहमति होबऽ नहि सकल ठहर कयने छल। आजुक बैसार में महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला एखन धरि सहमति के लेल भेल प्रयास बारे जानकारी करौने छलखिन। बैसार में 12 गोटे केन्द्रीय सदस्य सब समसामयिक विषय में अपन अपन धारणा रखने छल। एहि बीच नेपाल महिला संघ, नेपाल तरुण दल आ आदिवासी जनजाति संघक प्रस्तावित विधान अध्ययन के लेल केन्द्रीय सदस्य सबके बाँटल गेल छल। केन्द्रीय सदस्य सबके अध्ययन के लेल 5 दिनक समय छुटियाओल गेल अछि। सर्लाही नेत्रगंजक नंदेश्वर सामुदायिक वन से अवैध रूप में कटानी कर नुका छिपाकर रखने 27 क्यूफिट शीशो के काठ वन गश्ती टोली बरामद कयलक अछि। वनक अध्यक्ष भीम कोड़ेल के नेतृत्व में खटल गश्ती टोली वन समूह से बाहर किछु व्यक्ति सब अवैध कटानी कऽ नुका के रखने काठ बरामद कयने छल। नेत्रगंज 9 में रहल वीरेंद्र महतो के घर से 20 क्यूफिट, प्रदीप महतो के घर से 7 क्यूफिट क 27 फीट काठ बरामद कयल गेल सामुदायिक वनक अध्यक्ष भीम कोड़ेल जानकारी देने छलखिन। काठ चोरी करऽ वाला सब फरार रहल सामुदायिक वन जनौलक अछि। बरामद कयल गेल काठ सामुदायिक वन के जिम्मा लगाओल गेल अछि। रथर जिलाक प्रहरी कार्यालय गौड़ में पूर्व में रहल वैराग फिल्म में आज दोपहर 2 बजे दिस दू समूह बीच झड़प भेला बाद 5 गोटे गंभीर घायल भेल त 7 गोटे के पुलिस नियंत्रण में लगा अछि। गौड़ नगरपालिका वार्ड नंबर 11 सिसबा टोलक बासिन्दा सब बीच प्रेम प्रसंग के लऽ कऽ भेल विवाद भेला बाद झड़प भेल छल। युवा पक्ष अजय शंकर पांडे के नातेदार से किछु महीना पहिने युवती के घर से भगा कऽ लऽ गेल आ दुनू पक्ष बीच युवती लाइव देबऽ के सहमति भेला बादो युवती नहि लौलाक बाद विवाद बढ़ल छल। झड़प में घायल भेल सबके गौड़ अस्पताल में उपचार भरल तथा झड़प में संलग्न रहल 7 गोटे के पुलिस नियंत्रण में लऽ कऽ छानबीन कऽ रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रमुख दल सबके बीच मूल विषय में सहमति भ चुकला कारण यह अघन भीतर राजनीतिक सहमति जुटक के बात में अपने आशावादी रहल बतौने छलखिन। एक पत्रकार संग बातचीत करैत अध्यक्ष प्रचण्ड सहमति के सरकार के लेल कांग्रेस सेहो प्रधानमंत्री के उम्मीदवार छनौट कऽ दुनू तरफ के खिलाड़ी मैदान में आला कारणे आब खेल आगू बढ़ल हुनक कहब छलनि। ओ राज्य पुनर्संरचना के विषय में माओवादी आ कांग्रेस के बीच में सहमति नहि भेलाक कारणे संविधान सभा विघटन भेलाक बादो आब दुनू दल यह कमजोरी के महसूस करैत सहमति में पहुंचऽ चाहल बतौने छलखिन। अध्यक्ष प्रचण्ड अपने खुला राजनीति में आलाक बाद देश आ सरकार के परिधि में रहिकऽ खेला वाला राजनीतिक भूमिका संविधान नहीं आबऽ के आ देश समय में समस्या से मुक्त पाबऽ के बात में अपने पार्टी से किछु गलती भेल सेहो स्वीकार केने छलखिन। आई दिसंबर 9 तारीख भ्रष्टाचार विरुद्ध के अंतर्राष्ट्रीय दिवस नेपाल में सेहो विविध कार्यक्रम का मनाओल गेल अछि। दिवस के अवसर पर अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय संगाल में विशेष कार्यक्रम के आयोजन कयल गेल छल। कार्यक्रम के प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई संबोधन केने छलखिन। महासंधि में नेपाल सहित विश्व के 140 देश हस्ताक्षर कयलक अछि। नेपाल सेहो विश्व में अत्याधिक भ्रष्टाचार होवला देश के सूची में पड़ैत अछि। ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल के अनुसार भ्रष्टाचार होवला 174 देश मध्य नेपाल 139वां स्थान में रहल अछि। एहि बीच भ्रष्टाचार विरुद्ध के अंतर्राष्ट्रीय दिवस के अवसर पर संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव वान की मून देने संदेश में सन 2015 में शताब्दी विकास लक्ष्य हासिल करके लेल भ्रष्टाचार उन्मूलन के लेल सबके सहयोग होबाक जोर देने छलखिन। तहिना मानवाधिकार राष्ट्रीय महाभेला आइ से राजधानी में शुरू भऽ रहल अछि। दिसंबर 10 अर्थात काल्हि मानवाधिकार दिवस के अवसर पर 3 दिन धरि मनाबऽ के उद्देश्य स्वरूप आइ से महाभेला के आयोजन कयल गेल अछि। महाजमघट के दोपहर उपराष्ट्रपति परमानंद झा उद्घाटन केने छलखिन। विगत वर्ष में नेपाल में क्रियाशील विभिन्न संस्था सब अलग अलग रूप में मानवाधिकार दिवस मनाबऽ लगलाक कारणे आइ साल सेहो मनाबऽ लागल अछि। राष्ट्रपति द्वारा देल गेल तेसर बेर के समय सीमा भीतर सेहो सहमति जुटय के कोनो संभावना नहि रहल कहैत विपक्षी गठबंधन आंदोलन में जाय के मानसिकता बनौलक अछि। विपक्षी गठबंधन के कार्यदल आइ बैसल बैसार आंदोलन के कार्यक्रम सेहो बनौने नेकपा एमाले के रघुजी पंत जानकारी देने छलखिन। कार्यदल के बैसार नेपाली कांग्रेस केन्द्रीय कार्यालय सानेपा में बैसल छल। बैसारक विषय में संचारकर्मी सबके जानकारी दैत नेकपा माले के महासचिव सीपी मैनाली सत्ता पक्ष गठबंधन सहमति के सत्ता कहुना सत्ता कब्जा करऽ के दांव में लगलाक कारणे आंदोलन में आब कोनो विकल्प नहि रहल बतौने छलखिन। या अघन 28 गते शीर्ष नेता सबके बैसार बैसबाक आ ओहि बैसार में आंदोलन के कार्यक्रम पारित हैत सेहो मैनाली बतौने छलखिन। सहमति के प्रयास भऽ रहल कहैत किछु दिन पहिने मात्र प्रतिपक्षी दल सब आंदोलन के घोषित कार्यक्रम फिर्ता लेने छल। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। पूर्व अफ्रीकी राष्ट्रपति नेशनल मंडेला बीमार भेला छैक। दक्षिण अफ्रीका के अधिकारी सब पूर्व राष्ट्रपति मंडेला बीमार भेलाक बाद अस्पताल में भर्ना कयल गेल जानकारी देने छलखिन। रंगभेद विरुद्ध के लड़ाई में करीब 28 वर्ष लंबा जेल जीवन बितौने पूर्व राष्ट्रपति मंडेला शांति के लेल नोबेल पुरस्कार विजेता रहल छैक। दक्षिण अफ्रीका के पहिल कारी राष्ट्रपति के रूप में सन 1994 सँ धरि 1999 धरि पद सम्हारने मंडेला सन 1993 में नोबेल पुरस्कार प्राप्त केने छलखिन। सन 2004 सँ सार्वजनिक जीवन सँ संन्यास लेने मंडेला पछिलका समय में घर में आराम कऽ रहल छैक। ओहिठामक राष्ट्रपति जैकब जुमा 94 वर्षक पूर्व राष्ट्रपति मंडेला के स्वास्थ्य अवस्था ठीक रहल बतौने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। मानवाधिकार उल्लंघनक घटना न्यूनीकरण करबा लेल सबके जागरूक होबय पड़त, वक्ता सभक जोड़। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा के आयोजना में दूटा गाम में क्षयरोग शिविर सम्पन्न। मानवाधिकार राष्ट्रीय भेला आइ से राजधानी में शुरू। शांति मंत्री रायमाझी के विद्यार्थी सब देखौला कारी झंडा। राष्ट्रपति के डेंग बढ़ाबक लेल जनताक दबाव चाही, उपराष्ट्रपति शाह के कहब। पूर्व अफ्रीकी राष्ट्रपति मंडेला के स्वास्थ्य अवस्था बिगड़ल। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। जानकी सबके मन माटी अपन बात रही।